हम तोरा छोड़बो। हे महारानी, बाहर निकल बाहर। कथी कहै छियै? मुनहर में जे ढुकल रहे छे आ दिन चाहे रात एकेटा बात भऽ रहल छै अंगना में, तऽ तोरा भेजा में नहीं घुसै छौ? कथी आँय? कहू तब ने। तोरा कते दिन से कहि रहल छौ हमर बेटा, हम कि हमरा बेटा के दोकान करऽ के छै, ओहिमे खर्चा छै 3 लाख रुपया, जेकि और हम व्यवस्था कऽ नेने छी। हमरा बेटा के 1 लाख रुपया चाही। आ तोरा बेरी बेरी कहि रहल छियौ कि तू अपना नैहरा फोन कर, तू अपना भाई के बाप के कह कि पाइ लऽ के अतौ। तोरा भाई के समझ नहीं अबै छौ? तऽ रहतै तब ने अहाँके देत पाइ। समझ में नहीं अबै छौ? आँय, एते पाइ नहीं देल छौ से की करलियै? जब कंगाल रहल तऽ घर में ओकरा बहिन के ब्याही के नहीं चाही। एते देर से की करलियै, की करलियै, कहाँ तिलक रखलियै? दहेज ककरा नहीं दै छै? हाँ। ककरा बेटा के नहीं दै तुरन्ते छै? अहाँके खर्चा भऽ गेल। आँय? तुरन्ते खर्चा भऽ गेल अहाँके। अच्छा। आँय? जते लेलियै इतनी नहीं लेम, एते लेम तऽ सीधे। तू तिलक दहेज में ई जोड़ै छै? नहीं, रहतै तिलक तब ने दहेज देत, में माय बाप नहीं छै आब, उ तऽ कहाँ से शुक्र देत? माना हाँ। कि 4 लाख रुपया एगो मोटरसाइकिल पर बेटा के हम बियाह कऽ लेलियो तोरा से। हाँ। छुलाछन से। ए ओहो सोच लियो 4 लाख रुपया 7 लाख रुपया। चुप। चुप कथी? 7 ए। लाख रुपया एगो 4 चक्का तऽ हम छोड़ देली। हाँ हाँ। हाँ? नौकरानी हमरा नहीं बुझू, हम भी 4 लाख रुपया दऽ के आयल छी। हमरा से समझ जुबान लियौ, लड़ेबै हाँ। तू? हमरा फ्री में से? नहीं छी आयल। तो हमरा से हम छै, हमरा से, हमरा से, हाँ? तू लात के भूचे ना, तू पाई नहीं मंगबेबे। तोरा की बेचू जिंदा रह देबो ई घर में तोरा? हम पाई नहीं मंगबेबी त पाई नहीं मंगबेबे। चूल्हा छन गे से कमेबे नहीं करता त तू रानी बन के ककरा ककरा से ना पहिने का, से ना पहिने का। की भेलै माय गे? हमरा से जुबान लड़ाबै छली। पाइ ला कहली एकरा जे भाई के तू फोन किया नहीं करै छै, बात किया नहीं करै छै, पाइ किया नहीं मंगबै छै, त ई हमरा से जुबान लड़बै छौ हमरा से। माय गे, तोरा समझ में नहीं आबो जे की कहि तू रहल बेटा छियौ? छै, आइ तक हमरा से जबान हाँ? नहीं लड़ाले, आ ई दोसर के तोरा बेटी। दिमाग में भेजा में नहीं घुस रहल कि हम की कहि रहल छियौ? तब कहाँ से देत जितना रहत उतना? दिन रात मार खाय छै, हेहर थेथर रहते बनल छै, डर भने होय ओकर अथी। हाँ? भात रोटी जकाँ फोन लगा। मार खाइए। फोन करी, हमरा सब बिजनेस दिन के करे के है, की बेटी। बुझली? हम नहीं फोन करबे, किया ने कमाय ला जाइ छी, भूल फोन? गेल करबे फोन? फोन नहीं करबे? ई अन्ना करतौ तऽ तोहर मार लहबा दादा नीक जकाँ रे। हाँ, मम्मी। थोड़ी माने वाला बाबू। एते एना नहीं पूजा माने। एकरा सब दिन हुआ के चाही। ई सब एते दिन पूजा मार एकरा खाय सब लेकिन दिन हुआ ई के चाही। थेथर भऽ गेलो मार खात खात थेथर, लेकिन एक बेर भाई के फोन नहीं करे है जहाँ भैया एहन दिन रात पैसा के चाही। एकरा समझा के कह आ कहि जाई कि पाई मंगती त घर में एकर गुजारा छै, नहीं त गुजारा ए, नहीं। चल फोन लगा, फोन लगा, ले फोन लगा, फोन लगा। नहीं लगाबे फोन। देखी देखी, मोबाइल के फेंक देलकै, देखली? मोबाइल फेंक देलका? देखली, मोबाइल फोड़ देलकै। तू मुंह ताकै छै, तू मुंह ताकै छै। जे न नीक जकाँ, नीक जकाँ दही, नीक जकाँ दही, नीक जकाँ। मोबाइल उठा, मोबाइल उठा। मोबाइल फेंकै छै तऽ जल्दी उठ, जल्दी उठ, कह रहल छियै। फोन लगा। फोन लगा जल्दी। फोन लगा। जल्दी लगा फोन। कही बहिन भाई के बियाह फोन ले करके। हमरा बेटा से आ हम पड़ोसी से जे ई कर्जा मांगा हमरा ब्याज कही पर फोन पाई लगा के दी। जे पैसा लऽ के तो भाई के। हम नहीं करबे, पैसा लेके आवेला, जितना देल उतने में खुश रहू। कौन चल के मन बजते छै। ओना थोड़ी मानतौ, ओना थोड़ी मानतौ, ओना थोड़ी मानतौ। नीक जकाँ एकरा सोंठ। ई थेथर भऽ गेलै मार खा। एकरा कही फोन काके कहतै? ऐ, फोन काके कहतै? उठ उठ, कोने चीज से काम नहीं चले ले। 1 लाख रुपया चाहिए हमरा बेटा के। ले, अगर तू घर में रहेला चाहे छ जिंदा त तू फोन लगा। ठीक आ छै, पाइ मांगा। अहाँके पैसा चाही ना? हम अभी थाना पर फोन करै छी, एक नाम देखा दै छी अहाँ सबके, नहि फंसा देली तऽ हमरो एक नाम नहि। अरे बाप रे। दहेज लेली ने एते? हाँ, सब दिन के बेटी। की कहलियै दहेज ले हाँ। छी, कते अपराधी है। ये थाना पुलिस के गलती हमरा दै चुप छै। बुढ़िया, चुप चुप। हमरा बहुत दै कहलियै, छै। तोरा के बात बहुत बर्दाश्त हमरा बौआ रे, देखी देखी। मैं तू चिंता नहीं कर, चिंता नहीं कर। बुझाइ छौ स्वाहा करहे पड़ता, यहाँ रह। स्वाहा करहे पड़ता। माय, खतमे कऽ देबौ। ओना नहीं मार, हम मटिया तेल के गैलन लऽ के आबै छी, तू शांत रह। हाँ, ला। चपला चपला चपला। ला ले ला ला। तू शांत रह। साउतिन के बेटी गे केना पसारै छै अहिना छोड़ देबो तोरा गे थाना पुलिस के धमकी हमरा दै छै अखनो 8 गो केस लड़ै छियै आ सब केस छै 10 10 किता हाँ, बुढ़िया। 10 10 किता ले देखी मटिया पहिले हाँ, आ सलाई नहीं ले ले सलाई तो तोरे पास लग के आ लग ना ना ई हम एक चटाई पर से उठा चटाइयो जे आबे दियो हमर भाई के आबे हम रास्ते में होते हम सब बंद कर छी भाई के आबे दियो भैया अहाँ के भाई अबैया कनिया भाई अबै बाबा रे हां भाई अबै देखिए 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 पहिने बाइक के पहिले नहि कहतिए त मैं घर में सब कुछ है ना खाइ पिए वाला तरुआ तर देबै ले ना आर मारी नहीं नहीं मारबे किया ना ना मारबे किया किया मारब अरे अहाँ हमर बहू छी आखिर में अहाँ के घर के चिंता भेल ना भाई के पहिले के पठबै छी देखी ना देर से से लेकिन चोरा छुपा के तो फोन तक कहने ऑर्डर होतै हां कहने होतै एते बुड़बक नहि छलैया गलती से मिस्टेक भऽ जाइ छै की करबै कोनो बात नहि हाँ। बाप रे होरली सान दिए ही कनिया जाइ छै मखान आन देला बाजार से मखान के खीर बना दिए कनिया सेहो आन दिए ही चलू घर में चल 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 देखियो हमरा पहिले कह दितिए जे हमर भैया आवे वाला है त हमरा सब कोन जरूरी छै कोन मारे के? जरूरी उठा उठा जानती जे पहिले के आबते छी तऽ कोन आराम जरूरी के जरूरी है चल माय सब काम तू ही कर ली बाप रे बाप हमर बहन के जे घर छै ने खेत खाली के बगल में गाड़ियो नहीं आवे छै जिप्सी ओने रख देलियै लेटो बहुत भए गेलै हमर बहन फोन करके बोले छै भैया जल्दी आबू जरूरी काम छै जाइ छी कनि ओकरासँ भेंट मुलाकात कर लै छी गाड़ी के काते में छै आबै छी। ला जाकर आराम कर है तेल उल लगा दिए कर देह में जो चलू हो जा, जा, जा। भर दै छियै एक गिलास पी ले जाओ आराम करते ठीक है कोई चीज के दिक्कत नहीं हो ना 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 दिक्कत किया होतै हाँ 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 हमहूँ जाइ छी कन चौक दिसन मेहमान हाँ, भैया खुश रहिए खुश रहिए क्या हाल समाचार ठीक है मम्मी कतऽ छी मम्मी घर में है रुक ना हम कुर्सी लेने आबै छी आ लाओ रहि दियौ ना मम्मी जी मम्मी जी ए आबि गेली ले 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 कुर्सी ले बैठू बैठू आनंद रहू बैठू बैठू कुर्सी पर हाँ हाँ ई सब की की जरूरी छै बौआ कतऽ छै बुची बुझायो कि कहीं से लऽ के नहीं एलो हन बुझाय छियै के देतो कतऽ छै बुची कतऽ छै घर में है आराम करे है बजाउ ना ओकरा देखियो हम सब कोनो काम काज नहीं करे दै छियै कहाँ गेलियै झुनझुना वाली हाँ हाँ निकल की बात छै बौआ कानै छै कथी लए माय सबके याद आबे ने चलते ओहो कोनो बात नहीं अच्छा चलू ना फिर माय तो आवे वाला है ना तो फिर तोरा लेके जेते होते दू चार दिन रह के घूम फिर के आबी भौजी भाभी सब बौआ सबके देख सुन के आबी कोनो दिक्कत तो नहीं छै ना खाना पीना टाइम पे नहीं भेटे छै कि बहुत दुबला गेली तू पहले से खाबे नहीं करै छै खाबे नहीं दू करै लीटर के दूध उठौना धरा दे पीबे नहीं करे है हॉर्लिक्स के चल चल सब डिब्बा राखल छै पीबे नहीं कर उड़िया ढुलिया के पियाबै छी मखान के बोरा धाले घर में खेबे नहीं खाना करे के चाहे ना जब एते नीक से तोरा राखे जते आ खिया काजू पिस्ता बादाम के पूछे छी हमरा घर में घर खर के नहीं देखियौ हाँ। पुतोह के तऽ हम हिलोरा पर बैसने रहै छी अच्छा अच्छा सुनो ना कनी भैया के खाना पीना खिया दियो भरि पेट जका पनीर बना देबै कर लगा के तरुआ तर देबनि तिलकोर के अरे दियो ना जे छै वो खा लेबै बनबै ए के दरकार सब कुछ नहि छै। व्यवस्था है घर में आ जे छै चलू कर- बनबै हाँ, के हाँ, हमरा खाओ, खाओ। लेट होइ छै जाइ के छै जाओ ना जाओ जाओ अंदर जाओ आबो भैया हाँ जाओ ए, सुनू ना सुनू ना जाओ अहाँ जाओ ना अंदर में अहाँ पलंग पर बैठो सुन ना सौतीन के बेटी अगर पाई नहीं ले ले भाई से तो बूझ रखिए पपीता के चैला जकाँ नहीं टांग धके उधार दिलियो तो हमरो नाम ले लियो रहते तब ना देते तू कही है देतो किया नहीं नौकरी करे हो कथी ले नौकरी करे अपने देतो जो जो माँ आ बुझाओ कि भऽ गेलौ हमर टेंशन हमर बिजनेस बुझाय चालू भऽ जेतौ सुन रे एहन ओहन किराना दोकान करबै शहर घाट चौक पर ककरो जेहन नहीं रहतै चाउमीन बर्गर के दोकान खोलबै तू चाउमीन उसनिया हम ओकरा छनी लऽ के भुजबै आ मौगिया के खुआ खुआ के जे बचतै से खुआ खुआ के बेन कऽ देबै बहुत दिन टाइम लगा देलकै बाप रे बाप बहुत सुंदर खाना छै ये। अहाँ देखियौ पेट भर गेलियै बहुत खा लेलियै पेट खेली ना भर मन से गेल। एकदम पूरा मन से खेलियै बाप रे बाप जी भर गेलियै एकदम खाइ चलू चलू देखियौ अहें सबके लेल तऽ हमसब व्यवस्था केने छलियै कहलियै कि कते दिन के बाद अहाँ एलियै तऽ नहि ठीक छै कोनो बात नहि छै से तऽ खाना पीना तऽ निमन से खेल ठीक छै तऽ जाइ छी फेर हमरा ड्यूटी में जाबे के छै। रहू ना आइ फेर आबै रहि जेती ड्यूटी राति से भरि डायरेक्ट एलियै घरो नहि गेल माछ छियै मंगाबै मुर्गा मंगा दै छै आ कन दोसर दिन आबे तऽ फेर जाइ छी अच्छा अच्छा खुश रहू खुश ठीक है रहू भैया, गोर जीऊ लगै छी। जागू एना जनता ठीके बाजी छै हाँ, आबै छी तऽ मेहमान हाँ? ठीक ठीक है, ठीक छै है। चलू आबैत रहिया भैया पाइला पाइला ना कोन पाय कैंचे के दिन होते ये चेक देलका हुआ कि पाई दे नगद देलका हुआ? हमने कहलिए भाई के पैसा मांग लिए। बाप रे बाप, चेक ही। कहलियो नहीं, बड़ा थेथर एते भऽ गेल। बड़का मौका तू चुक गेले मौगिया। भाई के नहीं कहलकै। बगुला जकाँ घाई लगेने छलियै, जेना पोठिया पर बगुला घाई लगेने रहै छै तेना हम एतऽ बेटा महतारी बैसल घाई लगेने छलियै आ तू भाई के हाँ, दे नीक जकाँ। एना थोड़ी मत खाय भरे दे एकरा, खाय भरे दे, खाय भरे। मार एकरा पहिले बढ़िया जकाँ चोटा कर। एते थुरैया लगै छै। एकरा पहिले चोटा कर, बढ़िया जकाँ मारि के एकरा चोटा कर, तकर बाद मटिया तेल लऽ के। भाई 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 भाई। नीक जकाँ तोरा से भाई बोला। नीक जकाँ। मार एकरा बढ़िया जकाँ पहिले चोटा कर, चोटा कर। मार, माचिस लऽ के मार, माचिस लऽ के मार। सुन ना, एना नहीं होता। ई थुथर थुथुर हो भऽ गेल छौ, एकरा स्वाहा कऽ दही, नहीं रहतै ना पाइ मंगबै। माचिस रखने छै घरमे? बड़ सुंदर, अति उत्तम जे खाना बनल छलै हमर बहिन, खा के तऽ एकदम करेजा भर गेलै। बाप रे बाप, एते खुशी से छै हमर बहिन, बाप रे बाप, देख के तऽ हमर जिया जियर आ गेलै। आ ऊपर से फेर मम्मियो सब बोलल छलै जाके देख लियै कनि निमन से केना छै नहि छै, देख लेलियै एते सुखी शान्ति आर मेहमान आ ओकर मातारी, बाप रे, एते खियाबै छै, एते सामान दै छै कि बाप रे बाप, हमरा बुझाइ छै केकरो बहिन एते सुखीमे नहि रहतै। अरे जा, टोपी तऽ छूट गेलै, जा बिना टोपी के फेर ड्यूटी केना जेबै? टोपी लेवे ला जाय पड़तै। आ जा। एना हम तोरा छोड़बो? नीक जकाँ जे जल के राख भऽ जेतै, जल के राख भऽ जेतै। आगि लगा, आगि लगा, आगि लगा, आगि लगा, आगि लगा, आगि लगा। हे, की करै छी अहाँ सब ई सब? हाँ? अरे बा- एने आबो, एने आबो। बाप रे बाप, इधर कात में आबो, कात में आबो तऽ। की ई सब की की छै ई सब? हाँ, अहाँ सब कथी करे लागल छलियै? हाँ, आर कनी के हम लेट कर देती आते तऽ हमर बैठ के चला के अहाँ सब स्वाहा कर देती। एहनो लोग होइ छै? हाँ, आर कनी के देरी हेतै हमर आबे में तऽ हमर बैठ के तू सब जला के स्वाहा कर देती। हाँ हाँ, की बात छै बोलू? हाँ, आ मेहमान छियै, मेहमान के नाम पे कलंक छियै। कनी को लाज नहीं, कनी को लाज नहीं आबै छै? हाँ? छोड़ दियौ ना। नहीं आ भैया, तू नहीं छोड़िए। तू सबसे बड़का डाइन छी घर के। हाँ, शुक्र छै कि हमर ई टोपी छूट गेलै तऽ हम टोपी आने ला एलियै तऽ देख लेलियै अहाँ सबके असली रूप देख लेलियै हम। की समझै छी अहाँ सब अपने आप के? हाँ हाँ, की कमी देलियै हम? जते दहेज माले तते दहेज देलियै अहाँ सबके। आ एना हम खाकी वर्दी वाला छै, दहेज के सख्त खिलाफ छी हम, तैयो अहाँ सबके दहेज देलियै कि हमर बहिन सुखी शांति रहतै। जब हम एलियै तऽ अहाँ सब तते नाटक करलियै, काजू पिस्ता बादाम सब खिलेबै। की बात छै? उतना देलू तब मन नहीं भरले, आर तब ना आर मांगे चले। भैया, बिजनेस करे ला पाई कहै छै। बिजनेस करे ला तोरा पाई चाहिए? तू हमरा पास एती, हमरा बोलती है भैया हमरा पैसा दियो, हमरा बिजनेस करे के छै, एला तू सितम करबी एकरा पे? हां, कहै नहीं छलियै ओकरा कि भाई से पाई मंगिया। हम एली तू हमरा क्या न बदली, तखनी ये दोनों के उठा के थाना लेके चल जाती हम। कल तो सामने में देखियौ भैया, केहन बात कहै छी अहाँके? हम बहिनो छी, ई साउस लागत, माय बहनों से लागत। माय लागत? हाँ? तोरा अगर खाली एक बार बोल देती हमरा, हाँ, तू काहे नहीं बदली हमरा? हाँ, ई दोनों के देखै छियै मुंह लटका के कथी खड़ा छियै? हाँ, तोरा बजवा के चाही ना हमरा? तू एक बार बोल देती तो हम ई दोनों के थाना लेके चल जाती तखनी। भैया, कथी कथी है ससुराल के हम तोरी करे आदमी जानबे कर छै, एगो लड़की की करे? एकर सबके इज्जत बचबे हम तोरा कुछ नहीं कहलिए। लाज देखियो, लाज आबै छै? तो सबके इज्जत बचवे ले दरे अते उ जुलुम सह के रह गेलियै हमरा, लेकिन नहीं बतेलियै कनिको। लाज आबै छै? डेली हाँ? हमरा मारत रहे गाड़ी। डेली एना करै छै तोरा संगे? अब ये अब ये सही वाला ना छी हम। तू चल, हम तोरा घरे पहुंचा दे छी आ ई दोनों के हम लेके जेबै जेल। चलू, आप बहुत सह ले लिए सबके। चलू, तू तू घरे चल, आराम से चल। चल अरे बुढ़िया, चल निकल चल, तुमको भी लेके चलते। चल आ, चल, चलो साला, चल थाने पे चल। दोनों को आज वहीं पे डंडा मारेंगे, चल।